की करब, हम करैत करैत मरि गेल छी, लेकिन छौड़ाके कुछ बुझ हेबे नहि करै छै। आ बड़ हे, आ तू किताबके उल्टा के तीन तीन गो मोबाइल लऽ कऽ तू की करै छी रे? पढ़ै छी कि तू? अरे गोबरो सानी तू कनि करि ले ना, कथी ला तू? नहि बुझलह, अखनी डिजिटल इंडिया भऽ गेल छै, मोबाइले मे हम पढ़ै छियै। अरे तू हमरो तू झूठो के परेशान करने छ। देखी, ओकर बेटा घरो के सारे काम करे छै, कुटियो सानियो करे छै, पढ़बो लिखबो करे छै, लेकिन तू तऽ पढ़ने तढ़ने छोड़ के खाली मोबाइल टिपैत रहे। देखा तऽ, मोबाइल मे पढ़ै छी कि नहि? ले, हम की करबो, हम तऽ हैया बूढ़ भेलहुँ बाबरे। हाँ। एगो बात बुझली तू? कथी? तोरा जे है ने, तू पास हेबी ने, हाँ, तैयो गाड़ी कीन देबो। अच्छा। आ नहीं पास हेबी तैयो गाड़ी कीन देबो। हम पास हेबै तबो गाड़ी कीन देबो। हाँ। नहि पास हेबै तबो गाड़ी कीन देबो। हाँ। धो, तब पढ़नाइ लिखनाइ जाओ भाड़ में, हमरा जाय दे। अरे सुन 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 सुन। कथी? बैठ ना। हाँ। पास हेबी हाँ, तो तोरा बढ़िया गाड़ी कीन देबो। अच्छा। स्कूल जाय ला, कॉलेज जाय ला। हाँ। आ फेल हेबी तो तोरा एगो खरखरिया राजदूत कीन देबो। आ देखे छी भैंस और छै। हाँ। आ ई भैंस के तोरा दूह पड़तो। हाँ। आ ओहि राजदूत पर लऽ लोकहा जाके तोरा दूध बेचऽ पड़तो। हमरा बुते भैंस तैंस नहि छै दुहल। तब की करबा तू? पढ़बे लिखबे नहि तऽ की करबे तऽ? पहिने तऽ रिजल्ट तऽ तू आबऽ दह। अच्छा, हाँ, तऽ रिजल्ट जेतो तऽ तोरा निकहा गाड़ी कीन देबो, पास करबी तऽ। बुलेट वाला? हाँ, आ फेल हेबी तऽ राजदूत कीन देबो। फटफटे वाला? हाँ। आब तोरा की करबाक छौ तू सोच, आ हम चललियो। ठीक छै। सुनै छियै छौड़ा सबके रिजल्ट एलै, लेकिन हमर छौड़ा कतऽ छै, अखनी तक कोनो थाहे नहि छै। अच्छा, आइ आबै छै तऽ पुछबै कि केना भेलौ रिजल्ट रे, अखनी तक नहि बतौलक कुछो। खैर, आइ आबै छै तऽ आइ हम ओकरासँ क्लास लै छियै, पूछै छियै आइ हम। देखी, आबिए गेलै रे बौआ, एलिया न रे? किया मोन खराब छै? बैठ ने, देखै छियौ उदास उदास। कथी कहै छ? कतऽ गेल छलै? सुनै छियै छौड़ा आरके रिजल्ट एलै, तोहर केना की भेलो, कुछ कहला नहि। तोरा कहने रहियो गाड़ियो कीन देबो, तैयो तू नहि बतौला केना भेलो। ओ मुखिया जी के बेटा है ना? हाँ। से फेल भऽ गेलै। अरे तऽ मुखिया के बेटा ने फेल भऽ गेलै, तू अपन कह ने केना की भेलो। उ एमएलए के बेटा छला, उ नहि हमरा संगे रहै छला, करिए करिए छोड़ा। उ छोड़ा गोरखा के बेटा रहा? हाँ, गोरखा के बेटा करिका। हाँ हाँ। सेहो फेल भऽ गेलै। अरे तब तू ओकर छोड़ न, तू अपन बता न केना की भेलो। उ वीडियो के बेटा है ना? अरे उ वीडियो ई बलब पेहका। हाँ, बुझले, मुसना बेटा। हाँ, हमरे संगे रहै छलै। अरे तऽ ओकरो छोड़ ना, उ ओहो फेल भऽ गेलै। अरे मारे मुदका, उ ने फेल भऽ गेलै, तोहर केना की भेलो? तू कोन बड़का प्रधानमंत्री छह जे हम पास भऽ जेबै? अरे तऽ हम प्रधानमंत्री नहि छियै तऽ तू फेल भऽ गेली? तऽ कथी फेल भऽ गेलियै? अगर तोहर उ एते गो जे दै छै स्कूल में कागज, गोरका उजरा वाला कागज, कनि देखऽ दे हमरा, देखियो कतऽ। मार्कशीट देखबह? हाँ हाँ, ओकरा मार्कशीट कहै छै। हाँ, ओते टाका जे रहै छै। अरे ले ने ते, मोबाइले में देख ले ना। अरे ये है मोबाइल के कारण तऽ तू फेल भेला यार। हम मोबाइल में कुछ बुझै छी? उ कागज नहि लौने छा कि तू? कागज हमरा देखा न। कागज देखबह? केना भेलो? हाँ, एते खर्चा करके की फायदा भेल हमरा? भगवान हो भगवान, की करब? हैया ले। या छिया। हाँ। सब किछु में तऽ तोरा ठीके बुझाइ छौ रे। चश्मो तऽ छै घरे में रहि गेल। एहिमे तऽ हम देखै छियौ, सब किछु तऽ ठीके छौ रे, लेकिन एहि विषयमे जीरो बुझाइ छौ। एहिमे तू केना फेल भऽ गेलही रे, आँय? एबसेंट छलै ओहि दिना। के रे, तू तऽ सब दिन परीक्षा देला जाइते छी, तऽ एबसेंट तू कहिया भऽ गेलही? हम नहि छलियै एबसेंट। तऽ हमरा से जे अगिला बेंच पे का ओ छोड़ा तेज गढ़ा बैठल छलै, से छलै एबसेंट। अरे तऽ उ नहि छलै तऽ तू ओकरा से तोरा कोन मतलब छलो रे? ओकरे में से ना हम लिखै छलियै देख के। हे भगवान, अब की करब? देखो दुनिया के लोग। आ बाप रे। हाँ। आ चल, आब तऽ फेले भऽ गेला तऽ आब की करब? आब तऽ चल खाइ ले है, आ ले 10-20 रुपैआ छौ, शहरमे जो, दोकान चल जो और कनी तेल, कनी दालि और कनी तरकारी तरकारी लऽ कऽ आके दी, अङ्गनामे बने हेतै, जो। एहि 10 रुपया में हम कथी लेबा? ने तरकारी हेता, ने नून हेता, कुछो नहीं हेता। 10 रुपया में एकोटा चीज नहीं हेता। हे, तोरा 10 रुपैआ कम बुझाइ छौ? हमरा 5 रुपैआ लऽ कऽ लोकहा बाजार जाइ छलियै अपना समयमे, तऽ तेलो लऽ लै छलियै, तरकारियो लऽ लै छलियै, नूनो लऽ लै छलियै, आरो खाइयो लै छलियै, आ एगो रुपैआ बचियो जाइ छलै तऽ चलि आबै छलियै। तोरा 10 रुपैआ कम बुझाइ छौ? कमाए पड़तौ तब ने बुझेतौ कते होइ आब छै। आब पहिलुकवा जमाना नहीं है। आब सब दुकान में सीसीटीवी कैमरा लगल रहे छै। रे, तऽ तोरा हम चोर नजर आबै छै? अरे, हम चोरी करि लै छलियै जाके।